जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। राजनगर प्रखंड के आइ नामांकन छलै और जे तरहक भीड़ अहाँ सब देख रहल छी ओ राजनगर प्रखंड के मुखिया पद, पंचायत समिति और तरह तरह के पद के उम्मीदवार सब अपन नामांकन करा कऽ एतऽ से जा रहल छथि। और एखन हमसब छी एतऽ कोइलख के मुखिया शेखर सुमन झा एतऽ नामांकन कऽ कऽ निकललथि और हमरा सब संगे छथि, तऽ कोशिश करब हिनका से कनि बात करी। अहाँके आइ नामांकन छलै? जी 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 जी, आइ नामांकन। कोइलख से छियै? हाँ, कोइलख से हम छियै। वर्तमान मुखिया छियै? वर्तमान में मुखिया छियै, आइ प्रत्याशी भऽ गेलियै। तऽ केहन लागि रहल छै अहाँके पिछला 5 साल के जे कार्यकाल छै तकरा अहाँ केना देखै छी? हमर जे पिछला 5 साल के कार्यकाल रहल है ताहिसँ जनता कते खुश छलै, तकर ई अपार जन समर्थन अहाँके बता देत जे हमरा से लोक कते खुश छथि। जी, ओ तऽ हमसब देखे रहल छी। तऽ आगू अहाँके की बुझा रहल है कि फेरसँ अहीँके जनता मुखिया पद ला चुनि रहल निश्चित छै? निश्चित, हमर दुइएटा चीज अइ, काज के लिए व्यवहार लोकसँ नीक रखलियै तऽ 100% लोक हमरा चुनाव करत। आओर जे केओ लोक छथि सबसँ अहाँ बात कऽ सकै छी, कखनो हमरा पंचायतमे आबि सकै छी। लोकके स्नेह आओर प्रेम हमरा प्रति बहुत छै आओर ई जिम्मेदारी हमरा आओर बढ़ा रहल छथि लोकसब, तऽ हमरा एहि लए खुशी अइ। आओर हम आशा करब जे जते जिम्मेदारी लोक हमरा दऽ रहल अइ ओहि जिम्मेदारीके हम भरपूर प्रयास करी जे जतऽ तक होइ ततऽ तक ओकरा निभबैके प्रयास करी। देख रहल छी ई छला है कोइलख के मुखिया, वर्तमान मुखिया और अपन नामांकन करता शेखर सुमन झा। और ई पहिले अपन रिपोर्ट कार्ड लऽ कऽ हमर सबके चैनल के सोझा आबि चुकल छथि और पब्लिक के जाहि तरह के जनता के सपोर्ट छनि से अहाँ सब देख रहल छियै जे हिनकर समर्थन बता रहल छनि जे कोन तरहक जनता के सपोर्ट हिनका छनि। देख रहल छी अहाँ सब जे हुजूम जाहि तरहक छै ई पूरा कोइलख के हमरा लगैया पूरा लोक हिनकर समर्थन में तऽ आयल छनि और इएह बता रहल छै जे कोन तरहके छै, कोन तरहक समर्थन छनि और ई बता रहल अइ जे ई काज केने छथि। वर्तमान मुखिया के अगर एहि तरह से सपोर्ट छै तऽ ई मानल जा सकै छै जे पिछला 5 साल के कार्यकाल में ओ काज केने छथि। आब हमसब कोइलख मंदिर पर छी जे पूरा मिथिला में ई भद्रकाली के मंदिर बहुत विख्यात अछि और हमरा सब संगे जे वर्तमान मुखिया छथि कोइलख के शेखर सुमन झा से एखन एतऽ छथि। राजनगर सँ प्रखंड मुख्यालय सँ नामांकन करेला के बाद अपन गाँव एलथि हँ और एतऽ भगवती स्थान में छथि। तऽ चलू हिनका सँ और किछु बातचीत करै छियनि। केहन रुझान लागि रहल अइ अहाँके गाँव के लोक सबके अहाँके प्रति? रुझानमे तऽ हमरा जतेक तक स्पष्ट अइ एहिसँ पहिलहो हमरा पूरा विश्वास छलै जे लोक हमरा सङ्गे छथि आओर हरदम हुनकर सबके आशीर्वाद हमरापर बनल रहैए आओर एखनो हमरा स्पष्ट छी जे लोकके समर्थन हमरा लए आओर स्नेह बहुत बेसी छनि आओर हम ओकरा बनाकऽ रखियनि से हमर कर्तव्य छी। जाहि तरहक भीड़ ओतऽ छलै आ प्रखंड मुख्यालय पर जतऽ अहाँ सब गेल रहौं प्रखंड मुख्यालय पर तऽ ई बहुत ठमन ई देखल जाइ छै जे मैनेज कऽ कऽ एहि तरहके चीज कयल जाइ छै, तऽ से छलैया या सत्यमे ई जन समर्थन छलै अहाँके प्रति? नहि नहि, ई सब तऽ से जे गेल छलथि तिनकोसँ अहाँ पूछि लैतियनि, कोनो मैनेजवला हमरा सबके काजे नहि होइ छै। हमसब सीधा पूछै छियनि कते आदमी जेबै, लेकिन एहि जगहपर तऽ ई छलै लोक अपन अपन वाहन कऽ कऽ पहुँचलथि हँ हमरा लगमे। कोनो नहि, हम वाहनके जे जे हमसब 2टा 4टा वाहनके व्यवस्था केने रहियै, तकर बाद सब गोटे अपन अपन वाहनसँ ओतऽ पहुँचलथि, अपन मोटरसाइकिलसँ ओतऽ पहुँचलथि हँ। तऽ एहिके लेल सबके बहुत बहुत धन्यवाद। आ कोनो एहि तरहक गप नहि छै, तहन तऽ राजनीति छै, एहिना कहैवला कहै छै, लेकिन ककरो लए कोनो भी व्यक्ति लए अगर कोनो व्यक्ति समय दऽ रहल छै ई सबसँ बड़का बात छै। 2 रुपैआ अहाँके दऽ देत लेकिन समय नहि देबऽ चाहत। लेकिन आइ भोर 8 बजेसँ लऽ कऽ 3 बजे 4 बजे तक हमरा सङ्गे सब रहलथि हँ, ताहिके लेल अहाँ बुझि सकै छी जे कइ तरहक स्नेह छनि। जे महिलाके संख्या अहाँ देखने हेबै, अहाँ बुजुर्गके संख्या देखने हेबनि, अहाँ युवाके संख्या देखने हेबनि, सब वर्गसँ हमरा समर्थन अइ, चाहे महिला होथि, बुजुर्ग होथि, युवा होथि, आ सबके स्नेह अइ आ सब अपना हृदयसँ हमरा मानै छथि, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद हुनका सबके। आइ नामांकन भऽ गेल और चारिम फेजमे 20 तारीखके चुनाव छै, तऽ अगर फेरसँ जनता अहाँके मुखिया पदके कार्यभार दै छथि तऽ कोन कोन एहन काज छै जे अहाँ अगिला 5 सालमे करऽ चाहब? सबसँ पहिले जे हमसब जाहि कैंपसमे आयल छियै, कैंपसके सौन्दर्यीकरणके काज अइ, जे पोखरि अहाँ सामने देख रहल छियै, एहि पोखरिके चारू साइड घाटके निर्माण करैके छै। सबसँ पहिल काज हमर सबके अइ ताकि हम पोखरिके जे भद्रकाली मन्दिरके जे हमर सबके पोखरि तकर उत्थान भऽ सकैए, बड़ा सौन्दर्यीकरण होइ आ लोक दूरसँ लोक भगवतीके जे दर्शन करै लए आबथि तऽ किछु समय एहिठाम व्यतीत करथि, बोटिंग होइ। ई पहिल हमरा सबके प्राथमिकता अइ। ताहिमे समय लगतै, एक दिनके तऽ काज नहि छै, चारू साइड घाट बनतै, लेकिन जितलाके बाद हमसब प्रयास करब जे जल्दसँ जल्द एहि काजके शुरू करी। तकर बाद हॉस्पिटलके सौन्दर्यीकरण छै, इसकुलके सौन्दर्यीकरण छै, आ बुनियादके जे चीज छै सड़क तड़क ओसब बहुत कम मात्रामे हमरा लग रहि गेलै, जे छुटि गेलै तकरो काज हेतै। तकर बाद रोजगारके हम गाँवमे जे छै लोकके केना रोजगार दऽ सकियनि। ओना हालाँकि हम जतेक दिन मुखिया रहलहुँ हेँ ओहिमे नले जलके हमर काज भेल हँ, तऽ ओहिमे लगभग 90% लेबर जे छै से हमर ग्रामीणे खटलथि हँ आओर हुनके सबके हम रोजगार देलियनि हँ। कनि लेट भेलैए, चूँकि अहाँ मशीनसँ करेबै तऽ कम समयमे आओर कम पूँजीमे काज होइ छै, लेकिन हमसब लेबरसँ कराकऽ, ताकि हमर जे गाँवके आओर ग्रामीण लेबर छथि जे काज करैके इच्छुक छथि, हुनका काज देलियनि हँ। तऽ रोजगारके प्रति हमसब पहिलेसँ सजग छी। आब हमसब महिलाके रोजगारके लेल सेहो देखबै जे केना महिलाके लेल रोजगार हेतै। ओ हमरा सबके एजेंडामे, लेकिन आब ओ स्पष्ट करब हमसब धीरे धीरे। महिला सशक्तिकरणके बहुत बात आबै छै आओर अहाँके जे एतऽ छथि, बहुत कोइलखमे बहुत सारा एहना एहन मिथिला पेन्टिंगके आर्टिस्ट सब सेहो छथि, तऽ आबऽवला भविष्यमे अहाँ कोन तरहके एहन अपन स्टेप लेबै जाहिसँ कि हुनका सबके किछु फायदा भऽ सकै? सबसँ पहिले हम चाहबै जे मिथिलामे अथी कोइलखमे हमरा सबके एकटा मिथिला पेन्टिंगके सेन्टर खुजै, जे एहि सेन्टरमे सब गोटे आबथि आ ओहिठाम ओ सीखथि। तकर बाद एकर एतऽ जे छै से बनिकऽ जाय, जे बाहर स्टॉल सब लगै छै ओहिमे अहाँके सबटा हमसब एतऽ लगाबी आ बाहरके लोक जे सौन्दर्यीकरण देखै लए आबै तऽ किछु ने किछु एतऽसँ प्राप्त करथि। तऽ मिथिला पेन्टिंगके लेल हमरा सबके महिले नहि, पुरुष सेहो हमरा गाममे काज करै छथि आ बड़ा ख्याति प्राप्त छथि। तऽ महिलेके नहि, एहिमे तऽ पुरुषो छथि आ बहुत बेसी संख्यामे छथि, तऽ ताहि दुआरे ई तऽ दुनूके लेल काज हेतनि। तऽ हमरा सबके एहि बहुत पहिले हमसब प्रयासो कयने रही, लेकिन किछु तकनीकी वजहसँ हमसब कनि पिछड़ि गेलहुँ, चूँकि हमसब सड़क आओर नाला आओर दुनियादारीमे ततेक उलझि कऽ रहि गेल रही। समय कम भेटल छलै, मात्र 3 सालके वक्त भेटल छलै। 2 साल तऽ पूरा पूरी विकासके कोनो काजे नहि भेलै। आओर हम भगवतीसँ प्रार्थना करै छियनि जे कमसँ कम ई 5 साल हमरा सबके पूर्ण रूपेण काज करैके मौका भेटय आओर कोनो भी आपदा एहि समाजपर, एहि प्रदेशपर, एहि देशपर नहि आबय, ताकि हमसब निधोख काज कऽ सकी। मिथिला मिररके वक्त दै लए बहुत बहुत धन्यवाद। शुक्रिया। तऽ ई छलथि हे वर्तमान मुखिया, कोइलखके वर्तमान मुखिया शेखर सुमन झा। हालाँकि अपन पिछला 5 सालमे के रिपोर्ट कार्ड लऽ कऽ हमर सबके चैनल पर पहिलेहो अहाँ सबके सोझा आयल छथि। आ देखऽवला बात ई रहत कि 20 तारीखके जे चुनाव छै ताहिमे फेरसँ जनता हिनका मुखिया पदके कार्यभार दै छथिन आओर ताहिके बाद अपन भविष्य दै छथिन कि नहि, आओर ताहिके बाद ई कोन तरह अपन काज करै छथि। तऽ बनल रहू मिथिला मिरर संग। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, कोइलख, मधुबनी।